हेलो भाई, हम छियो तोरा सबके छोट भाई राइटर कमलेश बिहारी के चैनल में तोरा सबके welcome छ, स्वागत छ। और आइ हम लऽ कर गेल छियै बहुत ही अच्छा साइड सॉन्ग, एगो बंशीधर के एगो सॉन्ग आयल छलै मार्केट में। ई सॉन्ग सुन पगली कहियो फसरी पे चढ़ जेबोगे, सुन पगली कहियो फसरी पे चढ़ जेबोगे, आ छुब के बिजली के तार सच में मुहर जेबोगे, आ छुब के बिजली के तार सच में मुहर जेबोगे। तो यही सॉन्ग पर लेकर के आया भाई, बहुत अच्छा सॉन्ग है। तो अगर अच्छा लगता तो कॉल करके, पहला मुखरेटा छै, तो अगर जकरा अच्छा लगता कॉल करके सॉन्ग पूरा लिखना छियै, पूरा दऽ देबऽ बना कऽ तोरा आरके। जे सबसँ पहिला कॉल करबऽ ओकरा लेल ई सॉन्ग ओकरा भेट जेतऽ। तऽ अगर तोरा सबके अच्छा लगतौ तऽ लाइक कमेंट दबा कऽ करिहे आओर शेयर करि दिहे आओर कमेंट तऽ करिहे जरूर, अगर अच्छा लगतौ या नहि लगतौ, लेकिन कमेंट करिहे। तऽ चलो, वीडियोके ज्यादा नमहर नहि करबऽ। चलो, ई पहिला मुखड़ा तोरा सबके सुनबै छियै। तू जे जिंदगी में नहीं छी त की लेबोगे, तू जे जिंदगी में नहीं छी त की लेबोगे, जहर घोर के दारू संगे छौरी पी लेबोगे, जहर घोर के दारू संगे छौरी पी लेबोगे। तू जे जिंदगी में नहीं छी त की लेबोगे, तू जे जिंदगी में नहीं छी त की लेबोगे, जहर घोर के दारू संगे छौरी पी लेबोगे, जहर घोर के दारू संगे छौरी पी लेबोगे। अगर अच्छा लगता तो जरूर लाइक और कमेंट और शेयर दबा कर कर दिया। तो फिर मैं मिलवा फिर कल नेक्स्ट वीडियो में। Bye bye, tata, see you.